नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ हम फेरसँ अहाँ सबके मिथिलाक्षरके अभ्यास करबै लए एलहुँ हेँ। ओहि दिन तऽ हम अहाँ सबके जे छै से अ आ सिखेने रही, आइ हम अहाँ सबके ए ऐ सिखबै लए एलहुँ हेँ। तऽ एक बेर जे छै से एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ, जे दोस्त तक नहि पहुँचै छनि हुनको तक पहुँच जेतनि। तऽ ठीक छै, चलू हमरा सने अहूँ सब अभ्यास करै जाउ। एक बेर फेर अपना सब जे छै से बच्चा बनै छी। ठीक छै, एकरा लिखियौ, एना कऽ लिखियौ ए। ठीक छै, ई भऽ गेलै ए। लिखियौ, अहूँ सब लिखियौ, एना कऽ लिखियौ ऐ। कनि एकरा एना कऽ रेफ दऽ देबै। ठीक छै, एना कऽ लिखियौ ओ। ठीक छै, फेर एना कऽ लिखियौ औ। एकरा एना कऽ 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 एना कऽ कऽ देबै औ। ठीक छै, एकरा एना कऽ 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 एना कऽ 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 लिखियौ अंग। आओर फेर एकरा एना कऽ दियौ, एना कऽ दियौ, लिखियौ अंग के बाद अ। तऽ ठीक छै, एक बेर फेर हमसब बच्चा बनि गेलहुँ। आओर जे छै से एकरा भेटतै, प्रैक्टिस करैत रहियौ, ओना भऽ जेतै सबके। एखन लगै छै तऽ प्रैक्टिस करबै तऽ अपने सब भऽ जेतै। ठीक छै, तऽ एकरा जे छै से अभ्यास करैत रहियौ, सिखियौ। फेर हम दोसर दिन फेर अगिला अंक लऽ कऽ आयब। तब तक जाइ छी, नमस्कार।